प्रणाम मिथिला। तऽ ई अहाँ सब चिन्हिए गेल हेबै, किएकि बिहारे साइडमे ई सब्जी ज्यादा देखल जाइत अछि। तऽ एकरा ओना मम्मी कहै छलियै विरार की विराट, एनाहिए किछु कहै छलियै, से नाम छै ई सब्जीके। बिल्कुल अनार जेना देखाइ छै, बिल्कुल एकर शेप एंड मतलब साइज तऽ कनि पैघ होइ छै अनारके, लेकिन पूरा मतलब शेप ने बिल्कुल अनार जेना लगै छै। जखन एकरा कटबै तहन पता लागत, अच्छा ई अनार नहि छै, ई सब्जी छै। तऽ ई एकर भुजिया आ कनि लटपट सब्जी बहुत स्वादिष्ट बनै अछि। तऽ आइ हमर सबके मतलब भुजियाके तैयारी छै। तऽ ऊपरके टिप आ बॉटम काटि कऽ एना 4 स्लाइसेसमे कऽ कऽ पहिले तऽ बीज तीज होइ छै अन्दरके, से हटाबऽ पड़ै छै। आ हटाबऽके बाद एना लम्बा लम्बा पातर पातर स्लाइस मम्मी कटै छै। ओना तऽ मतलब मोटो मोट काटि सकै छी, एकर स्किन वगैरह नहि उतरै छै। ओना उतारऽ चाहू तऽ मतलब उतारिओ कऽ बनै छै, लेकिन मम्मी कहलियै एनाहिए ज्यादा स्वाद अबै छै। तऽ एहिबेर मम्मी गाम गेल रहए तऽ लेने आयल रहए। तऽ 2 टाइम बनल रहै, एक बेर लटपट सब्जी बनल रहए आ एक बेर भुजिया लए राखल छलैए कनि। तऽ हैया मम्मी एकर तैयारीमे लागल अछि। तऽ ई देखियौ, पहिले टॉप बॉटमके एना काटि कऽ फेर बीचसँ चीरा लगा कऽ तहन फेर स्लाइसेस स्लाइसेस पातर पातर काटै छथिन। ओना कनि मोट राखब तऽ ओ लटपट सब्जी लए कनि मोट ठीक रहै छै। तऽ देखियौ, भुजिया बनबैत कालमे ने हमरा वीडियो मिस भऽ गेल, बच्चा सब बदमाशी करैत रहै, ओहिमे सुलझाबऽमे एक दोसरसँ आर्ग्यूमेंट होइ छलैए, समझाबऽमे बिसरि गेलियै। तऽ वएह छै, जीर फोरन दऽ कऽ, जीर मिरचाइ, तहन मतलब प्याज 2 गो भुजि लिअ, फेर एकरा डालि दियौ, नमक हल्दी मिर्च मसाला पाउडर डालि कऽ कनि स्वादानुसार ढकि दियौ 15-20 मिनट, बीच बीचमे चला दियौ। ओना नॉर्मल भुजिया जे बनैए तेनाहिए बड्ड स्वादिष्ट बनै छलै। मम्मीके निकालि कऽ देलियै। चावल दालि करैलाके भुजिया रहै आ ई बिरारके भुजिया बहुत स्वादिष्ट बनैत अछि।